देख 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 ए, चाकू ले ले, हाथ ले देख देख हाथ ले ई पागल भऽ गेलै हमरा फंसेबी हां फंसा देबो बौआ ई फंसा के रहबो जेल क के रहबो हमर बियाह नहि हुअ देबी नहीं नहीं हुआ देबो बियाह बौआ सुन ककर बेटी छ ककर बेटी रहे रावण कामत के एलाई सुबह के लगनमा सुबे सुबे एलाई सुबह के लगनमा सुबे सुबे ऊपर देव बालक सुभे नीचे पितलोक सुभे ऊपर देवलोक सुभे नीचे पितलोक सुभे एलई सुभा के लगनमा सुभे हे सुबे लई सुबह के लगनमा सुबे हे सुबे केकर फोन अबैये हेलो कौने कटोरा में आनन चानन कौने कटोरा में आनन चानन हेलो? कौने कटोरा दुविधान है पटन लागी रही केकर फोन छियै हेलो राख फोन बेर बेर फोन कर छी कहै छियौ तऽ समझ में नहि आबै छ फोन केकर फोन है यौ दोस्त में फोन होतै दोस्त आबै छै बाहर से ओ। फोन करने छलियै अच्छा दोस्त तऽ एके बेर फोन करके किया नहीं कह दै छी कौने कटोरा करवाते लया पटन लागी रही सोने कटोरा में आनन चानन सोने कटोरा में आनन चानन रूपे कटोरा करवाते लया पटन लागी रही रूपे कटोरा करवाते लाया पटन लागी रही लाउडर लगा दै छियै आजू अहूँके। रघुवर ए, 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 जी लगाउ पे न। अपटन लाउडर लगा दै छी। लगाई लिअ। आजू ए रघुवर तोरा सबके हरदम हंसी मजाक सुझाइत रहै छ करू तेल कतऽ रखल है घर में रखल छी बाबू ओहि घर में रखल है। घर में हेतै तखन हँ आब तऽ हम तोरा जे बियाह करै छियौ आब ई बोझ बुझिए जे कते भारी बुझाइ छै खाइ छै लगा खेलाइ छै लगा से बुझली कि ने बाबू आब आइयो तोरा कनि हरदम पैसा तू बाप गरमाएले जरूरी रहै छै। छ बाबूजी की एक बात हमरा समझ में एलै अभी छलै बियाह करे वाला बेटा हिनकर हैं बाबूजी। काचा उम्र में बियाह करे हम छियै अपन पगड़ी बचबै दुआरे एकर बियाह करै छियै बाबूजी साफे हम बिगड़ि गेल कहै छी, छलै ग। बाबू आइयो के दिन में ईटा ईटा करना जरूरी छै हिनका डिरियाना की भेलै दीदी ये न कमाए खोटाए में मन लगलै न पढ़ऽ लिखऽ में मन लगलै 3-4 महीना दिल्ली बम्बई घूम के चलि एलखिन कनिया हाँ बाबू आ समधिनी आ समधि नहि एलै देखियौ बाबूजी की कहू बाबू के आँखि खराब भऽ गेलै जे लहान गेलै बनबै लए तऽ बना के एलै हन तऽ माय कनि देखभाल करतै ने बाबू के हेलो? हम चलि एली तऽ हेलो? बस भऽ गेलै राख न फोन भाइयो चलि एलखिन भौजी राख चलि फोन एलखिन ककर फोन अबै बार बार ए तू चुप हरदम हमरा अपने लगल बियाह तियाह नहि करबो चलि जाइत रहब अरे, रुकू ने रुकू ने ए, नहि करबो बियाह राखे। एना घुसेबै तऽ का ई हरदम हमरा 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 उल्टे कहै छै बियाह देखो बाबूजी ओए। ककरो दोस्त बहिन के फोन आबै तऽ दोस्त दोस्त के बहिन फोन के आबै छै तऽ नहि आबै छै, उठेबै हरदम शौक आबैत रहै छै एकरा बैठू बैठू एना घुसेबै तऽ का चलतै कर कुटुम्ब सब दरवाजा पर सब बैठल है कर ई हरदम लगल रहै छौ रे अहाँ अपना जगह पर नीक छी ने बस भऽ बस गेल भऽ बाबू तऽ बूढ़ भेलखिन तोरो हुनका बाप- तामस करे के आब उमर भेलै करै छौ कि नहि जे कहै छी से हाँ तऽ कह लिअ ने चुपचाप बियाह कऽ लिअ बोझ झेलू कमाइयो खटाइयो घर परिवार सम्हालियो भऽ गेलै की तऽ एना गोस्से आब में तऽ का पता चलत? चलतो तोरा जे माथा पर भाउजी, मोर पड़ै छै जते तऽ बड भारी पड़ै छै जते हिनका देह में मांस नहि छै तते तामस उठै छै कहियौ तऽ एते कहीं बिख से भरल रहलै लोग ई कखन तो आबै छौ तऽ नीक बात नहि बजै छौ कखन तो है गार्जियन गार्जियन के बोली सब नीके रहै छै लेकिन ओकरा हरदम बच्चा के नीक नहि कोनो लगै छै फोन आबैत रहो ककर फोन छौ ओकर शौखे दाबैत रहै छै। अहाँ अहाँ के कहियो देखने माने होतै ई बात नहि नीक होइ छै मन छनगा देन होबे तऽ कथी करत पहिले से मन छनगा देन जे ने गीत गाबू ने गीत गाबू ने कटोरा करुआ तेल या पटन लागी रही जे भेलो से भेलो आब हमरा लग फोन नहि कर बुझलियै बियाह हुअ दे हमर बियाह होइ छै बुझलियै केकर फोन आबे है नहि ककरो दोस्त के फोन छलै ओ, देखियौ लिअ। अपटन लगावेली भाभी सोहागन अपटन लगावेली भाभी सोहागन डूबे चिड़ैया करुआ तेल पटन लागी रही। आजू रघुवर जी के अपटन लगाए, आजू रघुवर जी के अपटन लगावे। फोन के ले छोड़ा के उठौल के नहीं फोन, शादी करते हो भी हमरा छोड़ के हमर जिंदगी बर्बाद कल, ककरो हम बर्बाद कर के छोड़बै। ये हमरा छोड़ के बियाह करते, ई हम बियाह कर लेबै। अगर घर के सामने हम अपन जान दऽ देबै, लेकिन अगर बियाह नहीं कर देबै। ई हमरा अते साथ निभौल, संग में खेल पील रहल सुतल बैसल, तब हमरा के दोसर बियाह दोसर छोड़ के हम भऽ जेबै। ई कुत्ता के मिना के हम छोड़े वाला छियै, हमरे नामे राखी, हमरा छोड़े वाला नहीं छियै, बुझली कि ने। कैमो गेली कते दूर है कुत्ता कमीना बोंग कोता न, हम जेल में एकरा हम चक्की पिसबा देने त हम फेर नहीं के लाबिए हम। ई हमरा अथी धोखा देत हमरा। अलग से शादी के जे लिखने फर्की लगोना फर्की, हम अते तामस लड़ रहले। ओ चरे आगे माई हरा रदिया डूबे पाकरना। हजरा ना कर। क्या छै? हाँ? क्या छै? हम तो प्यार कर बियाह तोरा दोसर कर के बियाह करबो? तू प्यार कर नहीं करने छियो हम। जे भेलो से भेलो, भूल जो। कला भूल रे। बियाह करै छियै, हमर बाप बियाह करै आ, छै। के छी? जे भेलो से भेलो, भूल जो। देखबी कल देखबी तू। के छी अहाँ? तोरा नहि चिन्है छियो हम, के चिन्है छी? रे के छी? भौजी हमरा बिसरि गेलियै? तोरा हम चिन्हबे नहि करै छियो। तू हमरा माथा पर दऽ कसम खेने छी, बोल। नहि खेने छियो हम। तू के छी तऽ हम तोरा चिन्हबे नहि करै छियो। ए भौजी, ये बाबा के छियै? हम नहि जानै छी कथी भौजी। तक बुढ़वा कतऽ गेलै? बुढ़वा कतऽ गेलै? बाबू है। आँय? नाक कटे देखी। एक दबा पेट में। चुपचाप रह, हमर शुभ शुभ के बियाह हुआ दे, हम तोरा हमर इज्जत प्रतिष्ठा छै बुझली गाँव में। चुपचाप अच्छा। हुआ दे हमर बियाह शादी, तऽ हम तोरा- तोरा से भेटै छियो। ये के छी अहाँ? अच्छा तोहर अभी इज्जत के सवाल हो, तोहर इज्जत के हमर इज्जत के आ के छी? तोरा हम किया एना कहल- करै छी? हमरा जे प्यार करै छै से छियै। हाँ भागो। बुढ़वा सुता के बियाह देखी। हाय देखियौ। ए, की भेलै रे? सब आएल घिनना घिट अरे नहि। कथी के हल्ला है रे? बाबू जी कथी के हल्ला है? आब कथी अब नाक कान कटि गेल हमर? तब की भैया की भेलै बा? देखियौ, जेकरा से प्यार करै छलै से लड़की एतऽ चलि एलै, ओनी दुल्हन तैयार होतै इधर लभर चलि एलै। जुलुम भऽ गेलै बाबू। बाप रे बाप। रहू ने, रहू ने। अरे ऐ, बेसी एना किया कथी नहि करै। करै छी? हटा दे। एना किया करै छी अहाँ? होय दियौ बियाह, होय दियौ अहूँ कतौ। कथी एकरा एकरा संगे कथी तोरे कथी चलै छलै? अगर हम प्यार केने छियै, अगर साथ निभबै छै, कसम खेने छियै, संग जीबै संग मरबै। संग जीवे संग मरबै, हमर बेटा है ई। हैं? अच्छा तऽ इनकर अहाँके बेटा यऽ? हाँ। हमरो तऽ ई प्यार केने छै से है ने। प्यार केने छी कथी के प्यार में कथी प्यार? अहाँ अहाँ ओहि जमाना के आदमी छै, नहि बुझब। चलो चलो। ए, तऽ बियाह तऽ हुआ ए, दिअ ने। रुक ना, रुक ना। हमरा कहै छै ई जमाना के, देख हमरे घर में। तू केने छी रे? बाबू सुन। सही केने छी? नहि केने छियो हम। आब ई आँय? दुख में नहि पड़ि केलियै। गेलै, आब एकरा कैसे वो तो तो सब मारतो ना दे, घिना घिनबै छै। भैया रुका ना हो बाबू, कैसे हु करके कठोर तम करे पड़ते ना तो थाना पर चल जाते। कहै छी हम पेट में गोइप लोग। ई तू के देखी देखी देखी, ए, चाकू नहीं, देखो, हाथ नहीं, देखो देखो हाथ नहीं। ई पागल भऽ गेलै, हमरा फंसेबी? हाँ फंसा देबो। बौआ, ई फंसा के रहबो, जेल कऽ के रहबो। हमर बियाह नहि हुआ देबी। नहीं नहीं हुआ देबो बियाह। बौआ सुन, ककर बेटी छह? ककर बेटी रहे? रावण कामत के। राम के। हाँ। की तोरा दुनू में कते दिन से ई चलि रहल है? 2 साल से। बाबू अब करथिन की ना से से ना सोचा था, माथा पिटना से की होता है? जब पता छल कि हिनका जे बेटा हमर दोसर लड़की से फसल है तऽ कैला तेसर जगह बियाह सेट केलिए? 50 बाजी फोन हम केलिए, हमर फोन रिसीव नहीं एक बाजी करे है। अहे फोन करै छलियै? तऽ हम नहि कहै छियै तऽ देखियौ के तऽ। हाँ? देखो कटि तखनी से कटि फोन करै छै तऽ आ फोन कहै उठबै छै छलै। दोस्त हमर की दुनिया अबैया। इहो तऽ एहने है फोन का केहन रिसीव करै छलियै? हमर फोन केला ने राति राति भर बात करै छलियै ग, अभी कथी ला फोन रिसीव करै छलियै ग? रे तोरा जे फोन करै छलै तऽ तू कहै छलै दोस्त के फोन छै, दोस्त के। आय तकली हकीकत पकड़े लाओ। आय बाबूजी, हम तऽ ककरो तकै छै गलती कथी नहि एकरा करी। सबटा गलती आँय। हिनकर है, हिनकर ई जते कलकै हन। सुनू। जब जानै छलै बेटा ओहन हेतै तकरे से बियाह बाबू करतै। आसान से रह। सुनू, अहाँ अपना बाप के नाम कहि देलियै ने? हाँ। देखू, अहाँ घबराउ नहि, हमर बाबूजी जाइ छथि अहाँके बाबू से बात करऽ लेल। अहाँ चुपचाप अखन शान्ति से जाउ, अहाँके शादी हिनके से होतै। हमरा नहि, सबके जब नहि बुझल छलै। दिन दिन ठका गेलै तऽ अहाँ सब ठकि पुठा कऽ बियाह ना कऽ देबै। वएह दिन पर ओहि लड़की से नहि भऽ के अहीं से शादी हेतै। जाउ, हम अपना ससुर के पठबै छी अहाँके, अहाँके बाबूजी से बुझलियै? बात करब। अगर दोसर बेर मांग में सनूर देलही तऽ खलास कऽ देबो। इएह दिन देखेला रहि गेल छलै, ओ भगवान। ए चुप हो ना, चुप हो ना। चुप ना। ये नाक कान कटा देलकै। बाबू। नाक कान कटाइए देलकै, कटाइए देलकै नाक कान कटा। नाक कटा के। हम कहियो जीवन में नहीं सोचने छलिए जे तू एहन हेबा। आय, हमरो तो कमती में प्रतिष्ठा रहे तो बड़ भाई छियो। बाबू जाथुन ना, बात करथुन गे ना। सुन ना, सुनू ना, सुनथिन ना, पहिले जकरा दूरा पर बाराती जेतै तकरा पहिले फोन करथिन आ कहियो के एना एना घटना भऽ गेलै, साँढ़ हमरा उठा के पटकि देलक, डाँट टूटि गेल, जे दिन आगे बढ़ाउ। आगे बढ़ाउ। से कहियो आ तब एकरा से बियाह करा मुंह दियौ। लगा कबै बकरा। कोन मुँह के? जे मुँह है से मुँह से ना कहथिन, फोन करथिन। सार नाक कान कटवा देला हमर। जाउ, अहाँ से ई उम्मीद नहीं छलैया। घर के लोग के सर कुटुम्ब सब आयल छै आ घिना बाप के देलकै। माथ के पगड़ी खसा देलियै। जब पहिले से केहन पसंद छी छल अहाँ? लड़की तऽ ओकरे से बियाह करा देती। राजू चलू, जाय दिया हमरा घर ये, लाओ कपड़ा लत्ता, घर जाइ छी।